गई सुखरा कथी माथा पर हाथ धऽ कऽ बैठल छी कुछो तऽ करू हम कथी करू भौजी जेनी जाइ छी तेनी सब गोरा कहै छी तोहर बाबू एना कहलक ओना कहलक कथी करू हम हमरा बड़ शरम लगै हब लगते तऽ ससुर लेकिन एको रति ओकर चाल व्यवहार से ससुर नहीं बुझाइए 10-15 दिन में घर से निकलल मना हो जात घर से निकलबी तो कोई आदमी अपनियो सबके गाड़ी देते एना करती तो के छोड़तै कथी करिए नहीं करिए केना के कही बुढ़वा के समझाइए हमरा तो कुछ फुराइबे नहीं करे अब कहै छी यहाँ के भैयो जोरे बतियाए लागी तो डर से ओकरो जोरे नहीं बतियाइए आ मर्दाबा तो फिफरी कटैए बतियाते केना बात करे में तो ओकरा शरम लगे छै आ एहन एहन कुकर्म करे में शरम ना लगे छै कह दैया लोग कहै है ससुर ससुर होई बाप समान ई बाप समान बुझाई है उ ससुर नहीं उ असुर हवा जय जय चार तू सेंट कटा छी दे देना हमर सेंट है कह ना बाबू कनी ओमरे रखू ना ओ बाबू गाड़ी केना बजी चा तू चार गाड़ियां दे छी मुंह में त लाठी उड़ा देबो चार हमर सेंट कटा दे लगे बोल ना जल्दी कत जाय के हिनका से कहू ता कनिए तू नहीं बाजे ना आ ई सेंट बम मारे के उमर है तनका दिन में मर जाबा त टेंट बनतो रे चार हमर दाढ़ी माटरे पाकल लेकिन दिल तक कटा नहीं चार खान पाक देब सेंट देले कुत्ता हुई गाड़ी में ठाड़ भेलै एक रति बुढ़वा के लाज शरम नहीं होई है चौकी के पौआ के तर में चिनुका के धैले ले लगा जा चौकी के तर में हाँ देखली चौकी के पौआ के तर में सेंट धरी चिनुका के तैयो सेंट बगैर ओकरा न रहा है कैला धो दै छियै जे मन ओइसे करो न दियो कैला बजै छी ओते बाप रे बा नाम गाम करा के धो देती बुढ़वा पागल हो- पुतहुओ बजैत गोरिया रह चांद के जरिया नियन घर बाटे हट कथी भेलौ ऐसा गाड़ी गीत बिसर गेली बाबू आय लाज नहीं लगी इनका तनको शरम नहीं लगी छो जवान बेटा ठाड़ भेलै पुतहु ठाड़ भेलै लेकिन बुढ़वा के जवानी चढ़ै है कनिया बूढ़ ने कहा ना ना जवाने है यार बेइज्जती करै छै तो हमरा बेइज्जती हम कह दै छियो बाबू बड़ी कन से सही छियो जहाँ जाइ छ तहाँ चल जा चुपचाप अही सब पर तो हमरा पर चौरी सब पूरा फिदा रही चुपचाप तो कथी बजै छै देख, सुन लियो सुन लियो उमर है आय चुपो नहीं बाजू जे करो के से बुढ़वा के करो दियो करी तऽ दे रहल छी जे जे मन होइ छी से से करी छै 50 रुपया के चॉप कथी लेने छलियै खा लेलियै लेकिन सार बुढ़वा एहन है छेदिया जे अभी तक न लिया दिमाग खराब भऽ गेल हमरा बक बौआ बेसी देर इंतजार करे दौड़ मार देने आदमी जा तू तब तोरे कोनो काम न होइ छौ तोरे ला चौ चौ लेने ले लिए गला एकटा तो खा ले एकटा हमरा जान के खिया दीह ल धरा जान के खिया दै छियो तोरा टाइम के कनिको वैल्यू न दै छौ बौआ ओते दिन से खिबै पीबै छियै हमरा आइ ने मिला दै छै आब मिला देब आइ मिला देब बोला पहिने उहे बात तू खाली चाव चाव से कहै छौ मिल जती आदमी तऽ कथी करऽ पड़तै मोमो चाउमीन खर्चा करबो तब न जे है से तोहर बारे में कन्विंस करबै हे काका एक बेर जो ओकर हाथ पकड़ लेबो तऽ दिल तोहर सीधे फिसल जतो बौआ अते ने कह ने तऽ चू जात कथी कहलो चू चू जात है केहन बात करी जा रे बौआ रे तू तऽ खराबे सेंस लल छी रे मुँह से पानी कहलियो ओ ओ ओ धत्तेरी के धत्तेरी के हाँ तोरा लेर न छूतो एते दामी है बाप रे बाप काका ओकरा यदि देख लेबो न तू तऽ हमरा बुझाइए फिर से तोहर जो पाकल दाढ़ी हो कारी बदलत रे बौआ आब हमरा नहीं रहल जाइए नहीं रहल जाइ छौ ना तऽ तोरा मिलऽ के लागी कहलियो ना खर्चा बर्चा लगतो आ खर्चा बर्चा तू करी नहीं छो रे कते कर पत कर ना 5000 रुपया लगतो चल ना देबू तोरा की पैसा चल ना चला पैसा के तो उहो लावा धऽ ले छियो। डर न तो चल चला 5000 देबो ना तऽ काका कहलियो ना पूरे बैंक अरे जगह 10,000 देबू चल ना हाथ पर के कठुआ गेल है हमर जारे बड़ भो गेल है से या खींच लै छी कपड़ा खींचै छी दीदी हाँ ये कथी कहू एगो बात कहू अहाँके कथी कहब अहाँ कनिया कह ना कोनो घरे तऽ न हब नहीं कनिया कह ना तू हे उ छेदिया काका न हब उ छनरपुर वाली दीदी के ससुर हाँ जो ओहि टोला के गरचुनी जे ओकरा बेटी के जिसकबित रहलै ह कहीं माय गे माय आय हे कनिया उ बुढ़वा चिसकाबै छले हाय अरे बाप रो हाँ ये दीदी अहाँ केकरो न कहबै हम अहीं के कह देली ह है कनिया तू कथी हमरा पागल समझे छौ हम केला कहबै है आ ओतने बात न उ बुढ़वा कथी कहैत रहलै ह हमरा से बियाह कर ले न त हमरा देखा तोरा कहूं न मिल तू से बात कहत रह। बाप रे बाप, ओइ बुढ़वा के, ओइ बुढ़वा के त दांत हेबो न हेतै मुंह में भागो। आ ओकर बेटा पुतोह ओकरा न कुछो कहै छै कि जान गेलै कथो कहै कि नै। उ दीदी छनर पर दीदी एकरा केना छोड़ दे, बुढ़वा के केना रह दे घर में है। उ छनरपुर वाली के बस चले दे बुढ़वा न कहै छै एगो परी सारा में आ एगो पलंगरी पर। केना कहै छ से एगो पलंगरी पर है आ एगो सारा में है, हम त बीचे बीचे फाड़ देतियै, एगो द देतियै कुत्ता के, एगो द देतियै बिलाई के। लो दीदी त हम जाइ छी अहाँ के देवरायल होते काम कर। ठीक है जा कनिया त। बाप रो बाप, कह त बुढ़वा केहन बुढ़हारी में जाय छौरी मौगी के पलाइन मारे ला। हम त कपड़ा खींचे छलियै आ सुन के हमरा अपने झटका ले गेल, कह दैया सब गे। गे my गे my गे नंदनी गे अभी तक ना आलै। हां गे अभी तक नहीं आलै, देखी ना कत रह गेल से, कत नजरो ना आबै है। गे my गे वाह आइले आइले आइले। ये रुका ना हमर देह, ये रुका ना। सुनो अहाँ सबके कहै छी जे जे सिखैने छी सब याद हब ना, ओने ओने ओहि बुढ़वा के करे के है, बुझली कि ना? डन डन डन। शाबाश। आ दोसर बात एकरा कैला लऽ के अबै छी, ई तऽ कोनो काम लायक है, सब काम बिगाड़ी ही। हम एकरा से नीमन काम करबे। अब एकरा से नीमन काम करबे, मुँह पहले नीमन ओकरा से सुंदर लग। चुप ना के सुंदर के बात नहीं है, ये छुछुनर के बात है। सुंदर आदमी के कोई न पूछी, खाली छुछुंदर मतलब। बउआ कनिका जल्दी करे ना, बात नहीं मिलावे पर तो तू तो बड़ धरफड़ायल जा, धरफड़ायल काम शैतान को जी नहीं मालूम है। आ मंगनी में धरफड़ धरफड़ में कोनो काम करबो आ कोई है तो मुँह कान तोड़ देतो, दांत तोड़ देतो, तो लिया घंटा। तो जल्दी कर जल्दी। तो तोरा तोरे लागिन हम एलियो न, तो हमरा कोन जरूरी आवे के। मिलाबा मिलाबा सब बात मिला देली, जना जना कोने चली ओने ओने छोड़े के नहीं की, ठीक ना? कथी नाम आय? हो हो काका रुक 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 रुक, तो तोरी के मेन काम तो हम बिसरे के लियो। कथी बउआ कथी बाकी है? देखो काका कुछो नहीं बाकी है, लेकिन काम तो किनका रिक्स है ना। आ काल्हि खनी न जाने कहीं नसीब तोरे खराब भेलो, चाहे यही आइटम सबके कहीं नसीब खराब भेल तो फंस जेबा आ बीच में हम पेरा जाए नहीं, तो ओहिसे पहले की है एहि पर तोरा साइन करे पड़तो। हाँ। साइन? हाँ सब व्यवस्था, तू खाली काल्हि तू नहीं फंसबा, हम नहीं फंसब, चाहे कोई न फंसते। पुलिस प्रशासन कितने टाइट से ना बुझी जो ये काम तो डुप्लीकेट है ना। एज देखो आ उम्र के एज देखो, बाप रे बाप तोरा तो सीधे फांसी देतो सरकार। फांसी? हाँ अस्थिर से बोला ना, धरफड़ाए के कोनो बात नहीं, खाली एगो शंखा जे मन में न से हटबै छी, साइन करे पड़तो। लाबऽ न हमरा नीक काम करा की साइन करे पड़तो। साइन बउआ हम तऽ अंगूठा छाप छी, पढ़ल नहि छियै। अच्छा टेंशन नहीं करा काका, अंगूठा छाप ना वहू के व्यवस्था बात। ओए हमरा लगावा एगो कतारी भेला बउआ, अंगूठा छाप लगा देलियै। हे हमरा लेट होई है। लेट हो या? हाँ हम सब जाइ छी के। अरे तोरी अच्छा तो कोनो बात नहीं, काल मिल जेबे काल सवेरे। हाँ काल काका चल नंदनी। केना होते ये ना हो काका, बात बुझा ना हो, वो कोनो सबके घर परिवार फ्री टाइम चाहे नहीं, सबके लागे फ्री टाइम। काल भ जेतै ना? काल पक्का बोहनी भ जतो। त दैया हम ए त जाबा ना त ये घंटी डोलाइबा। तो अंगूठा छाप त क देलियै, हमर काम त बनि गेल, लेकिन मन त जाइ जाइ है। ई मर्दबो नहीं फोन करी है, जाय दिना से जे ये बात सब कहलियै तै दिना से तो घरे फोन करे के ओहो बिसराइए गेलै। ई नहीं जे कम से कम एहनो ठंडी में बाबू घरे है कि ना? वह सुतल हबा कत जाय आइला घूम घाम के पड़ल हबा। परे दिउ ना, कम से कम घरे तो है। घर खाली कर, जा घर खाली कर, के चीज घर खाली कर, घर खाली कर, कैला घर खाली कर के छी अहाँ सब? ए नीचा उतरा पहले, चहर जा। ओ बाबू हाय हाय घर खाली कर, जल्दी जल्दी घर खाली कर, कैला घर खाली करिए। ए बउआ अते इमरजेंसी नहीं चले के घर तक कैला चले लगे, फोन करी त हम ओते पुग जैते। हमें सन का घर खाली कर ना, ये मरावा न हो बूढ़ थाकी बूढ़ के जक्का। कह दैया घर खाली कैला एकरा सब के सुनी कहू। ए पड़ल छे पर कैला से एबे लिखाइल हो। ये कथी मुँह तक छी, कथी कथी लिखल से कहू ना। असगरुआ नाम के कर है? असगरुआ नाम हमर बॉस के है। ओकर? हाँ। कथी लिखल छै असगरुआ के नाम खोजै छियै? लिखल अलुआ ई बुढ़वा सब जगह जमीन असगरुआ के नाम से कर ए! बाहु आ बेसी भाषण नहीं सुना जाजी 9 2 11 फटाफट। कतऽ जाबै हम भैया, सब गे माय? हमरा सबके कोनो उपाय नहीं। आ बुढ़ा घर खाली करना बस। ए बुढ़वा के कही बुढ़वा के बाबू हटो तो बौआ कथी कह के ई बुढ़वा आय ए, आजकल तोरा बाप के जे जवानी चोरी चुकी वही पर जाए अंगूठा छाप लगा देलको। बउआ तू ई ठीक नहीं कैला तू। हम ठीक नहीं कैलिया, तू जे यही बस में से करत रहल त ठीक छले या। उ त हम भरोसा कर हमर दे अभी तो तोरा भरोसा, अभी तो अंगूठे छाप लगलियो। हमर बस से चले तो तोरा संतनपुर के गांव से निकाल देबे के चाही। आज दिन से गलती नहीं होती, गोर पकड़ ए घर खाली करा, घर वापस कर दिया पुता। हमर बॉस के गोर नहीं टूटल छै, अहाँ गोर जोड़। हां मैडम अही के लागे मैडम घर खाली करू ना। भैया केना रहल? हां हम कोनो गलती न कैले है। अब हम सब निकाल, बाप पुती सब निकाल। ये बौआ सर सामान ल ले छियै। ए खबरदार, ए निकल ता घुस ता। ए बुढ़बा हट भाग ए एकरा सब के खाओ। माफी मांगे। हट बॉस अरे हम बाप रात बॉस ताला मार दिए। एना कर अब अपना तीनों आदमी कनका कनका बियाह कर लेब। 3 महीना तोरा जोरे रहबू, 3 महीना तोरा जोरे रहबू। नहीं बॉस आई काम में तीनों कोई के हाथ हल तो तीनों कोई के आधा आधा होते नहीं। तोरी के तो तीनों कोई के एके गो काम भेली ना, आ 2 गो काम औरो सक्सेस से भतो ते तीनों के बराबर बराबर फाट हाँ, भ जेतै। तब होते। भेली ना? ताला मार, ताला मार।